नमस्कार, टुडे समाचार में सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। हम अंजलि। समाचार शुरू करी। जनकपुर धाम उपमहानगरपालिका आर्थिक वर्ष 2082-83 के लेल 13 अर्ब से बेसी बजेट लौने प्रसंग। जनकपुर धाम उपमहानगरपालिका द्वारा आर्थिक वर्ष 2082-83 के लेल 13 अर्ब 1 करोड़ 9,463 रुपैया के बजेट लाओल गेल अछि। उपमहानगरपालिका 13 नगरसभा सोम दिन प्रस्तुत कयल गेल बजेट में चालू दिस 1 अर्ब 60 करोड़ 11 लाख 38 हजार 483, पूंजीगत दिस 1 अर्ब 40 करोड़ 88 लाख 71 हजार आ सामाजिक सुरक्षा भत्ता दिस 50 करोड़ रकम बजेट विनियोजन कयल गेल अछि। आर्थिक वर्ष 2081-82 में उपमहानगरपालिका चालू दिस 80%, पूंजीगत दिस 85% आ 71% वित्तीय प्रगति भेल जनाओल गेल अछि। अगिला आर्थिक वर्ष के बजेट शिक्षा, स्वास्थ्य, रोजगारी सृजना, गरीबी न्यूनीकरण, ग्रामीण विद्युतीकरण, हरित शहर लगायत के योजना के केंद्र में राखि कऽ बजेट लाओल गेल उपमहानगर के प्रमुख किशोरी साह बतौलनि। कीर्ति हस्ताक्षर मुद्दा में हाजिरी जमानी में छूटल बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद के अध्यक्ष शीतल शाह अपना के फसाब प्रशासनिक संयंत्र लाग पड़ल आरोप लगौने छथि। करीब 6 दिन धनुषा प्रहरी के हिरासत में रहला बाद हाजिरी जमानी में रिहा भेल शाह सोम दिन आइ पत्रकार सम्मेलन करैत अपना के प्रशासनिक संयंत्र से फसाब प्रपंच रचने आरोप लगौलनि। ओ धनुषा के तत्कालीन प्रमुख जिला अधिकारी रामू राज कटरिया आर्थिक प्रलोभन द क अपना आदमी के बृहत्तर में रखबाक लेल देने दबाव अस्वीकार कयला बाद झूठा प्रपंच रचि क फसाबऽ खोजने बतौलनि। एखन कीर्ति हस्ताक्षर भेल समाचार बाहर आयल, मुदा विधि विज्ञान प्रयोगशाला के रिपोर्ट से अपना वह हस्ताक्षर नहि केने प्रमाणित कयलक साह कहलनि। शाह अपना हस्ताक्षर नहि केने दावी कयला पर विधि विज्ञान प्रयोगशाला के रिपोर्ट के विषय में अदालत किछु नहि कहने वएह रिपोर्ट बाहर सार्वजनिक नहि कयल गेल बतौलनि। बृहत के निर्देशक बैजनाथ पासवान अध्यक्ष शाह कीर्ति हस्ताक्षर केने आरोप लगबैत बीतल वर्ष चैत 28 गते अदालत में मुद्दा दर्ता करौने छलथि। पासवान दर्ता करौने मुद्दा के आधार में 2082 बैशाख 25 गते बृहत्तर के अध्यक्ष शाह विरुद्ध पकड़ाव पूर्जी जारी कयल गेल छल। पकड़ाव पूर्जी जारी भेला के किछे महीना धरि फरार रहैत आयल शाह के प्रहरी किछु दिन आगा नियंत्रण में लेने छल। तैयो शाह अपने एहि विषय में अनुसंधान में सहयोग करबाक अभिप्राय सँ आत्मसमर्पण केने दावी करैत आयल अछि। मध्य प्रदेश सभा सदस्य सबके बटने बजेट पुस्तिका आ अर्थ मंत्रालय के बजेट पुस्तिका विवरण फरक फरक देखैला बाद बजेट में बड़का गड़बड़ी के आशंका कयल गेल अछि। अर्थ मंत्रालय के बजेट पुस्तक आ सांसद सबके विवरण वितरण कयल गेल बजेट पुस्तक में 294 पेज के अंतर देखायल सांसद सब बतौलनि। मध्य सरकारक अर्थमंत्री सुनील कुमार यादव असार 1 गते बजेट प्रस्तुत केने छलथि। असार 11 गते सांसद सबके बजेट के रेड बुक लाल किताब बाटल गेल छल। सांसद सबके बाटल गेल रेड बुक 461 पेज के छल, मुदा विपक्षी दल के मांग अनुसार गठन भेल बजेट छानबीन कार्यदल के अर्थ मंत्रालय द्वारा उपलब्ध कराओल गेल रेड बुक के विवरण 755 पेज के रहल प्रमुख प्रतिपक्षी दल जसपा नेपालक प्रमुख सचेतक राम आशीष यादव जनौलनि। माओवादी केंद्र संसदीय दल के उपनेता युवराज भट्टराई सांसद के PLIMBS में एंट्री भेल योजना सबके 294 पेज बेईमानी से मात्रे 461 पेज के उपलब्ध कराओल गेल बतौलनि। सरकार 8000 से बेसी योजना नुकाब खोजने आ यह आर्थिक अपराध भेल युवराज भट्टराई कहलनि। कार्यदल में सत्तारूढ़ दल के दोसर एक सदस्य सेहो सांसद सबके बाटल गेल बजेट पुस्तक आ मंत्रालय के बजेट पुस्तक में बड़का अंतर पौने बतौने छथि। मध्य प्रदेश सरकारक बजेट विपक्षी दलक बहिष्कार बीच पारित भेल अछि। सदन में विपक्षी दल के शून्य उपस्थिति में सत्ता दल के सांसद सब बजेट बहुमत से पारित कयलनि। फास्ट ट्रैक से मध्य सरकार के अगिला आर्थिक वर्ष 2082-83 के विनियोजन विधेयक पारित भेल अछि। बीतल एक असार में अर्थमंत्री सुनील यादव अगिला आर्थिक वर्ष 2082-83 के लेल 46 अर्ब 98 करोड़ 33 लाख 51 हजार रुपैया के बजेट प्रस्तुति केने छलथि। लोजपा के प्रदेश सांसद उपेंद्र महतो बजेट के 294 पन्ना गायब क क समर्थन के आधार में सब गोटे सांसद के गुलाम बनौने टिप्पणी केने छलथि। तहिना कांग्रेसक सांसद वीरेन्द्र सिंह विगत में 50 लाख सँ कम के बजेट नहि लयबाक वचन देने सरकार आ सांसद 5 लाख धरि के योजना ला कऽ जनता के आगा मुँह देखाबऽ लायक नहि छोड़ने बतौने छलथि। पीएलएम आईबीएमएस में योजना एंट्री कयला पर आ हटाबऽ कम शून्य आ कम बजेट भेल योजना रेडबुक में नहि लाओल जाइत अहू बेर वएह भेल मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह बतौने छथि। देश के उत्तरी क्षेत्र में पड़ल पाइनक कारण बाढ़ि आ भूस्खलन से पहाड़ी जिला सब अस्त व्यस्त बनल अछि, मुदा मधेश खडेरी के चपेट में पड़ल अछि। लंबा समय से बरसात नहीं भेला से मधेश में किसान सबके धान रोपऽ में समस्या भेल अछि। अत्याधिक गर्मी से जनजीवन सेहो प्रभावित बनैत आयल अछि। पानि नहि पड़ला पर मधेश के कृषि प्रणाली में सेहो प्रतिकूल असर पड़ल अछि। आकाशीय पानि के निर्भर खेती प्रणाली भेला से खेत सुखा भऽ गेल अछि। पानी के सतह घटला से चापाकल सेहो सूखऽ लागल अछि, जाहि के खाने पानी के आपूर्ति में समस्या पैदा भऽ चुकल अछि। काल्हि के प्रतिनिधि सभा बैसार में सेहो मधेशक जनता खडेरी के समस्या में पड़ल कहैत सांसद सब सरकार के ध्यान आकर्षण करौने छलथि। चूरे क्षेत्र के अंधाधुन दोहन, वन विनाश आ भूमिगत जल स्रोत के अत्याधिक उपयोगक कारण पानी के सतह और घटैत गेल अछि। बारा, पर्सा, मोहतरी, रौतहट, सिरहा, धनुषा, सप्तरी, झापा, मोरंग, सुनसरी लगायत जिला सब में पानी के अभाव बेसी भेल अछि। एहि बीच देशभर एखन तक करीब 59% धान रोपाई मात्रे भेल अछि। कृषि विकास मंत्रालय के अनुसार काल्हि अर्थात असार 29 गते 8,16,405 हेक्टर जमीन में रोपाई भेल छल। बीतल वर्ष के तुलना में 8% से रोपाई में कमी आयल अछि। प्रतिशत के हिसाब से सबसे बेसी सुदूरपश्चिम प्रदेश में करीब 1,64,000 हेक्टर में मात्रे रोपाई होब सकल अछि। कर्णाली प्रदेश में 64,000 हेक्टर में रोपाई भेल अछि तऽ लुम्बिनी प्रदेश में 2,23,000 हेक्टर में रोपाई सम्पन्न भेल अछि। मंत्रालय एखन धरि संकलन केने तथ्यांक अनुसार देश के किछु भाग में रोपाई जारी रहल अछि। अगिला साउन के अंतिम हफ्ता तक 98% रोपाई हेबाक अनुमान कयल गेल अछि। कृषि तथा पशुपंछी विकास मंत्रालय के सूचना अधिकारी महानंद जोशी के अनुसार धान उत्पादन आ क्षेत्रफल के हिसाब से तराई क्षेत्र नीक मानल जाइत अछि। वएह क्षेत्र के धानक उत्पादन में कुल 70% उत्पादन के योगदान रहल अछि तऽ पहाड़ी क्षेत्र में 30% उत्पादन होइत आयल अछि। मुलुक में करीब 14 लाख हेक्टर जमीन में रोपाई होइत अछि। धान उत्पादन में करीब 10% से घटबाक भेला पर माफ करब घटबड़ भेला पर मुलुक के कुल गृहस्थ उत्पादन में 1% से घटबड़ हेबाक जनाओल गेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री प्रदीप पौडेल मध्य प्रदेश में विशिष्टकृत सेवा सहित के किडनी के इलाज केंद्र स्थापना कयल जेबाक बतौने छथि। नारायणी अस्पताल में जड़ान भेल स्तन कैंसर जांच करऽवला मैमोग्राम आ निसंतान इलाजक लेल सेवा विस्तार भेल आईयूआई यूनिट के शुभारंभ करैत मंत्री पौडेल यह जानकारी देलनि। ओ मध्य प्रदेश में किडनी बीमार के डायलिसिस कराबऽ वाला सबके संख्या अत्याधिक रहला सँ विशिष्टीकृत इलाज केंद्र के आवश्यकता रहल बतौलनि। मंत्री पौडेल सरकार द्वारा एखन 13,000 से बेसी किडनी रोगी सबके डायलिसिस करैत आबि रहल जानकारी देलनि। ओ नारायणी अस्पताल में जल्दिए कैथ लैब सेहो संचालन कयल जेबाक जानकारी देने छथि। सर्लाही में दूटा सवारी साधन एक आपस में ठोका कऽ भेल दुर्घटना में 5 गोटे घायल भेल अछि। आइ भिनसर ईश्वरपुर नगरपालिका 12 आ 13 के सीमा क्षेत्र में पड़यवला बाँके चौक से दक्षिण दिस रहल रेलवे ट्रैक से ट्रैक के लग में श्रीनगर बाँके सड़क खंड में दूटा सवारी साधन एक आपस में ठोकायल छल। दुर्घटना में मोटरसाइकिल चालक ईश्वरपुर 15 के 23 वर्ष के चंद्रदेव धामी, मोटरसाइकिल के पाछा सवार वएह ठाम के 22 वर्षक प्रशेष चौधरी आ मोटरसाइकिल के पाछा सवार वएह ठाम के 21 वर्ष के अमित चौधरी घायल भेल अछि। तहिना दुर्घटना में पिकअप चालक सर्लाही के हरिवन नगरपालिका 3 डाबरी टोल रहवला 40 वर्ष के राम इकबाल महतो आ हरिवन नगरपालिका 2 के 65 वर्ष के लेखनाथ उपाध्याय सेहो घायल भेल अछि। श्रीनगर से बाँके चौक दिस जा रहल प्र 03 028 प 2151 नंबर के मोटरसाइकिल आ रेलवे ट्रैक होइत बायल बास से मोहतरी दिस जा रहल बा 8 च 65 नंबर के पिकअप गाड़ी एक आपस में ठोकायल छल। दुर्घटना बाद दुनू सवारी साधन जरल जिल्ला प्रहरी कार्यालय सर्लाही जनौलक अछि। आगिलगी सँ पिकअप के आगा के भाग आ मोटरसाइकिल पूर्ण रूप में जरल अछि। दुर्घटना में घायल सबके इलाज लालबंदी स्थित मॉडल अस्पताल में जारी रहल प्रहरी जनेलक अछि। तीव्र गति के कारण दुर्घटना भेल अनुमान कयल गेल अछि। सुनसरी के हरिनगर गाउँपालिका 6 घुमसी में एक 18 वर्ष युवती के गोली दाइ कऽ हत्या कयल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय सुनसरी के अनुसार अरसी खातून के अपने जीजा आजाद मिया जट गोली मारने अछि। प्रारंभिक अनुसंधान में कपार में गोली प्रहार कयल गेल देखायल अछि। घटना बाद आजाद मिया भारत दिस भागल अछि। एसपी सुमन कुमार तिमिल सिन्हा के अनुसार प्रारंभिक अनुसंधान में जीजा द्वारा गोली प्रहार कयल गेल बतौलनि। ओ एखन भारत दिस भागल आ हुनक खोजी जारी रहल जानकारी प्राप्त भेल अछि। बैंकिंग कसूर मुद्दा में 1 करोड़ 32 लाख बीगो भेल प्रतिवादी के प्रहरी 12 के निजगढ़ नगरपालिका 1 स्थित सिगौल सँ पकड़लक अछि। पकड़ायल में सिगौल रहबला 43 वर्ष के भरत चौला गाई रहल अछि। हुनका काठमांडू जिल्ला अदालत सँ असार 18 गते पकड़ाउ पुर्जी जारी भेल छल। आरोपी के पकड़ कऽ थप अनुसंधानक लेल जिल्ला प्रहरी परिसर काठमांडू में पठाओल गेल 12 के एसपी संतोष तामाङ टुडे के बतौलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल के नेता आ नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड बढ़का दल के मिली भगत में सांसद के बिचौलिया के खेल मैदान बनौने आरोप लगौने छथि। सोमदिन प्रतिनिधि सभाक बैसार में ओ सांसद आ संसदीय समिति में भ रहल भूमिका प्रति सेहो असंतुष्टि जनौलनि। ओ विधेयक सब सर्वसम्मत पारित भेलो पर प्रतिनिधि सभा में पुगला पर भेल चलखेल आ हस्तक्षेप के कारण आगा बढ़ नहीं सकल जनौलनि। अध्यक्ष प्रचंड दुटा बड़का दल सबके मिली भगत में संसद के बिचौलिया के खेल मैदान बनाओल गेल आरोप लगबैत एहन प्रवृत्ति देश आ जनताक लेल लज्जास्पद आ खेदजनक भेल टिप्पणी कयलनि। लोकतंत्र सुदृढ़ कर सुशासन, सामाजिक न्याय आ आर्थिक समृद्धि के मार्ग में सरकार गंभीर रूप में लाग परबाक जोर दैत ओ यदि गंभीर समीक्षा कठोर निर्णय सब नहि कयलक तब परिस्थिति विस्फोटक बना सकबाक चेतावनी सेहो देने छथि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल द्वारा 3टा विधेयक प्रमाणीकरण कयल गेल अछि। शीतल निवास सोमदिन एक विज्ञप्ति जारी करैत जानकारी देने अनुसार पौडेल संविधान के धारा 113 के उपधारा 2 बमोजिम विधेयक प्रमाणीकरण कयने छथि। राष्ट्रपति पौडेल आर्थिक वर्ष 2082-83 के सेवा आ काजक लेल संघीय संचित कोष सँ रकम विनियोजन आ खर्च करबाक संबंध में व्यवस्था कयने विधेयक, नेपाल सरकार के अर्थ संबंधी प्रस्ताव में कार्यान्वयन करब बनल विधेयक आ राष्ट्रीय ऋण उठेबाक अधिकार के व्यवस्था करब बनल विधेयक क कऽ 3टा विधेयक प्रमाणीकरण कयलनि। राष्ट्रपति कार्यालय के प्रवक्ता शैलजा रेग्मी भट्टराई के अनुसार यह 3टा विधेयक सब संघीय संसद के दुनू सदन के बैसार सँ पारित भ कऽ पेश भेल प्रमाणीकरणक लेल राष्ट्रपति कार्यालय में पेश कयल गेल अछि। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री राजकुमार गुप्ता के चर्चित घूस प्रकरण में प्रधानमंत्री निवास बालुवाटार में विमर्शक लेल बोलाओल गेल छल। स्रोतक अनुसार प्रधानमंत्री केपी शर्मा ओली झापा भ्रमण सँ घुरला बाद गुप्ता के भेंटवार्ता के लेल बोलौने छलथि। गुप्ता के 6 महीना आगा भेल घूस लेनदेन संबंधी ऑडियो आ दस्तावेज सार्वजनिक भेला बाद ओ विवाद में तनायल छथि। पूस महीना में घटल यह घटनाक ऑडियो किछु दिन आगा बाहर आयल, जहि में ओ घूस बापत रकम मंगलनि। विवादित ऑडियो प्रकरण सँ संघीय सदन में सेहो प्रवेश पाबि चुकल अछि। संसदीय बेंच में गुप्ताक राजीनामा के लेल मांग उठल अछि तऽ प्रधानमंत्री ओली सेहो कार्यवाही प्रक्रिया आगा बढ़ेबाक संकेत दऽ देने छथि। एखन देशभर मानसूनी वायु के प्रभाव बनल अछि। मानसून के न्यून चापीय रेखा पूरब में सरदर स्थान के आसपास आ पश्चिम में सरदर स्थान से किछु उत्तर दिस रहल जल तथा मौसम विज्ञान विभाग मौसम पूर्वानुमान महाशाखा जानकारी देलक अछि। सोमदिन बेरिया में देश पर साधारणतया बदली रहत। कोसी, मधेश, बागमती, गंडकी, लुम्बिनी आ सुदूरपश्चिम प्रदेश लगायत देश के पहाड़ी भूभाग में किछ स्थान सब में किछ स्थान सब में आ बाकी प्रदेश के किछ स्थान सब में मेघ गर्जन ठनका सहित हल्का सा मध्यम बरसात के संभावना रहल अछि। कोसी, बागमती, गंडकी, लुम्बिनी आ कर्णाली प्रदेश के एक स्थान स्थान में भारी बरसात के सेहो संभावना रहल अछि। आइ राति में देशभर साधारणतया बदली रहत। कोसी, मधेश, बागमती, गंडकी, लुम्बिनी प्रदेश के किछ स्थान आ बाकी प्रदेश के किछ स्थान सब में मेघ गर्जन आ ठनका सहित हल्का से मध्यम बरसात के संभावना रहल अछि। कोसी प्रदेश आ लुम्बिनी प्रदेश के एक दो स्थान में भारी बरसात के सेहो संभावना रहल अछि। देश के उच्च पहाड़ी आ हिमाली भाग के किछ स्थान में हल्का से मध्यम बरसात आ हिमपात के संभावना रहल मौसम पूर्वानुमान महाशाखा जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक समाचार। सोमदिन बाजार में सोन चांदी के मोल बढ़ल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ तेजाबी सोन 400 रुपया से बढ़ कऽ प्रति तोला 1,93,300 में किन बेच भेल अछि। तहिना आइ चांदी के मोल सेहो 30 रुपया से बढ़ कऽ प्रति तोला 2315 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जनेलक अछि। टुडे समाचार में अब एगो अंतर्राष्ट्रीय प्रसंग। दक्षिण सीरिया के स्वेदा शहर में बेडुइन सुन्ती जनजाति आ ड्रूज धार्मिक अल्पसंख्यक समुदाय बीच में सशस्त्र झड़प में कमती में 37 गोटे के मृत्यु भेल अछि। सीरिया के आंतरिक मंत्रालय के अनुसार झड़प में 100 गोटे घायल सेहो भेल अछि। बीतल दिसंबर में असद के शासन पतन भेला बाद देशभर में बहुते अल्पसंख्यक समूह बीच झड़प भ रहल अछि। नया सरकार एहन घटना नियंत्रण करबाक प्रयास क रहलो पर स्थिति खासे सुधार आब नहीं सकल जानकारी आयल अछि। झड़प में 27 गोटे ड्रूज आ 10 गोटे बेडुइन लड़ाकू सब सहित 37 गोटे के मृत्यु भेल अछि। प्रभावित क्षेत्र सबसँ बहुते बासिन्दा सब विस्थापित सेहो भेल आ किछ घर सब में आगिलगी सेहो भेल जनाओल गेल अछि। स्वेदा के गवर्नर मुस्ताफ अल कबूर अल बकूर सब गोटे के संयम अपनाब आ राष्ट्रीय सुधारक आह्वान में प्रतिक्रिया जनाब आग्रह केलनि। ड्रूज धार्मिक नेता सब सेहो हिंसा रोक आ शांति कायम कर आह्वान केने छथि। बेस त टुडे समाचार एखन के लेल एतबे। पुनः से दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, ता धरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।